संजय झा ई याज्ञवल्क्य संस्कृत विद्यालयके प्रधानाध्यापक। हिनका सङ्गे हम खास कऽ कऽ ई क्षेत्रके बाहर भी देखेलहुँ जे बाहरमे बृहत्तर जनकपुर क्षेत्र विकास परिषद एकरा संरक्षित क्षेत्र घोषणा केने छै धार्मिक पुरातात्विक महत्वके। एहि इसकुलके वा एहिके जे धार्मिक परिधि छै एकर महत्व की छै, हुनका सङ्गे हमसब गपशप करब। सबसँ पहिने संजय जी ई कहल जाय जे एकर धार्मिक महत्व कोन रूपसँ बुझायल जाय ई इसकुलके? एहि इसकुलके धार्मिक महत्व दू हिसाबसँ लेल जा सकै छै। एकटा तऽ ई याज्ञवल्क्यके तपोभूमि छै, जे याज्ञवल्क्य जे छै से सूर्यके उपासना कऽ कऽ एहि भूमिपर जे छै से ई फेर पुनः वेदके ज्ञान हासिल केने रहथिन। आ दोसरमे ई सीताके गुरुकुल सेहो छै। सीताके गुरुकुल एहिठमन शतानन्द हुनकर गुरु रहथिन, जेकि ई मण्डप जे हमरा सबके अवस्थित छै ई प्राचीन मण्डप छै। एहि मण्डपमे सीताजी जे छै से दिनहु गुरु लगमे शिक्षा ग्रहण करऽके लेल अबै छलखिन। ई मिथिला महात्म्यमे सेहो उल्लेखित छै। आ एहिठमन ओकर प्रमाण स्वरूप 3टा इनार सब छै। जेना कहै छै जनकपुरमे 52 कुण्ड 72 इनार जे छै, तऽ एहिठाम 3टा इनार छै। ओहिमे अहाँके ज्ञानकूप, विद्याकूप आ शतानन्द कूप। शतानन्द कूप जे भऽ गेल से सीताजीके गुरु, आ ज्ञानकूप एहि भूमिके नाम छलै, आ विद्याकूप जे छै ओ जलके अखनो जे छै से भारतसँ कनिक दिन पहिले तऽ केदारनाथके एकटा महात्मा आयल छलखिन, ओ अहाँके खोजैत देलखिन जे सर एहिठमन शतानन्द कूप कोन छै, विद्याकूप कोन छै। विद्याकूपके हुनका कथनानुसार बहुत महत्वपूर्ण जल छै ओ, आ वास्तविकमे इण्डियासँ आबऽवला पर्यटक सब ओहिमे का जल लऽ जाइ छै। एक बेर हमसब पुछलियै जे जल लऽ जाकऽ अहाँ सब की करबै, तऽ ओ कहने रहै कि सर हमर बच्चा नहि बजै छै, हमरा कोनो महात्मा कहलक जे ओहिठामके जल अगर अहाँ देबै तऽ ई बाजतै, एकरामे सुधार हेतै। तऽ ई आस्थासँ लोकसब एहिठामसँ जल लऽ लऽ कऽ जाइ। फेर रिपीट भेलै कि नहि, ओ ओकरा भेलै या नहि भेलै से अपने सबके जानकारी? जानकारीमे नहि आयल, एहि दुआरे पुनः लेबऽ नहि एलै। आ ओहि समयमे ओ मोबाइल तोबाइलके ओतेक नहि रहै सञ्चारके अवस्था, ताहि चलते हमसब मोबाइल नम्बर सेहो नहि लेबऽ चाहलियै, रखऽ चाह मने ओ नहि उपलब्ध भेलाके कारण। तऽ एकर दुनू पक्षसँ महत्व छै। यदि हमसब रामायणसँ जे जोड़ै छियै तऽ सीताके गुरुकुल भेलै, आ जँ हमसब ओहूसँ पहिलेके युगमे जाय चाहै छियै तऽ याज्ञवल्क्य जाहि समयमे अपन वेद गुमा लेने रहथिन, ओ पुनः जे छै से भूमिपर आबिकऽ वेद जे छै से हासिल केने छथिन। तऽ अगर धार्मिक दोसर बात ई जे पञ्चकोशी परिक्रमा छै, तऽ पञ्चकोशी परिक्रमा जे हमरा अहाँके जहन अन्तर्गृह जकरा कहै छियै, 15 दिनके परिक्रमा कऽ कऽ अयलाके बाद जहन अन्तर्गृह करै छै तऽ जाबै तक एहिठामके जल नहि ग्रहण करै छै, कहै छै ताबै तक ओ अन्तर्गृह करऽके कोनो फल नहि प्राप्त होइ। मतलब एकरा केना बुझल जाय जे सीता एहिठाम आबि कऽ विद्यारम्भ या शिक्षा दीक्षा ग्रहण करलखिन? हँ हँ, सीताजी एहिठाम शिक्षा ग्रहण केने छथिन। एकर प्रामाणिकता की कोना मानल जाय? अगर प्रामाणिकता तऽ अहाँके ओ जे रहथिन एहिसँ पहिले जानकी मन्दिरके जे पुजारी छलखिन यदुवंशीके बाबूजी, ओ हमरा रहैत कहने लिखित प्रमाण तऽ नहि, मगर मौखिक ओ बहुत रास बात सब कहने रहथिन जे ई जे छलै से हमरा संरक्षणमे एहिठाम ज्ञानकूप बनलै। बादमे जहन मुनि बाबा एहिठामसँ जाय लगलखिन तऽ हमहीँ जे छै से मुनि बाबा आबिकऽ पैसा देथिन, हम जे छै से भवन सब एहिठाम निर्माण करेने रही। तऽ ओहि क्रममे हमरा बहुत रास चीज एहिठाम एहन भेटल रहै जे ई कहै पुष्टि भेल जा सकै छै जे एहिठाम सीताजी की भेटल रहै हुनका? ओ मने देखलखिन जे एहिठाम आबथिन तऽ हुनका कहलखिन जे हमरा दोसरे रङ्गके एकटा ऊर्जा अनुभूति होइ, आ ओहि अनुभूतिके क्रममे एकटा महात्मा हमरा कहलथि जे ई सूक्ष्म आँखिसँ मात्र देख सकै छी, ओना नहि देख सकै छी। एहिठमन कमल आसन, कमलके फूलके आसन छै, ओहिपर एकटा दाढ़ीवला जे छै से बैसल रहै छै, ओहि बगलमे एकटा कन्या अबै छथिन, कन्या बैसि कऽ हुनका सङ्गे वार्तालाप होइ छै। से हम जे छै से प्रत्यक्ष अनुभव केने छी, से हुनकर कथन रहै। जेना एकटा बात आओर कहल जाय ने, जेना ई एकटा तऽ वेदके एहिठाम एकटा ऋचा या वेदके एकटा प्राप्तिके स्थल, एकटा सीताके स्थल, दोसर ई एकटा ऋषि सबके तपस्या कहल जाय या विद्वता हुनकर हासिल करऽके स्थल। मुदा संस्कृत जे जनकपुरके प्रारम्भ भेल छै ओ झूलाघरसँ कहै छै लोक जे प्रारम्भ भेल छै, झूलाघर इसकुलसँ प्रारम्भ भेल छै। तकर बाद राम मन्दिरमे किछु दिन पाठशाला चललै, तकर बाद अहाँके एहिठाम शिफ्ट भऽ गेलै। एना छै, जँ अगर इतिहासके देखबै हमसब तऽ बहुत पाछाँ जाय पड़तै। झूलाघरसँ पहिले लक्ष्मण मन्दिरमे शुरू भेल छै। 1885 सालमे बैशाख अक्षय तृतीयाके दिन कर्मकाण्ड शिक्षालय कहि कऽ लक्ष्मण मन्दिरमे स्थापना कयल गेल रहै। तकर बाद अहाँके राजकीय संस्कृत पाठशाला झूलाघरमे शुरू भेलै आ वेद वेदाङ्ग आश्रम ओ अहाँके ब्रह्मचारीके आश्रममे रहै आ मौनी बाबा सेहो एकटा संस्कृत महाविद्यालय स्थापना कयने रहथिन। तऽ मौनी बाबा जखन एहिठामसँ जाय लगलखिन, जनकपुर छोड़ि कऽ आब किछु कारणवश हुनका जाय पड़लनि, तऽ ओहि समयमे ई सभ विद्यालयके एकत्रित कऽ कऽ एहिठमन ज्ञानकूपके रूपमे रखलखिन। एहिठमन अहाँके आचार्य तकके पढ़ाइ होइ छलै, कहऽके मतलब मास्टर डिग्री तकके पढ़ाइ होइ छलैए। राजा महेन्द्रपर जे बम काण्ड भेलै ओहि सालमे एहि विद्यालयके उद्घाटन कार्यक्रम सेहो रहै ओहि टाइममे। तऽ दोसर बात जे दुर्गानन्द झा सब एहिठमन आश्रय लै छै आ ओहि समयमे बहुत नेपाली कांग्रेसके सँ जुड़ल योद्धा सब रहथिन, जेना अहाँके केशव कोइराला अहाँके मारल गेलै मटिहानीमे जाकऽ, हरिहर ब्री एहिठाम रहथिन, विदुर पौडेल एहिठाम रहै। तऽ एहि सबके चलते ई जे छै से कांग्रेसीके अखाड़ा बनि गेलै। ताहि चलते जे छै से एहिठमन खड़ियन्तपूर्वक की केलकै तऽ कैम्पस लेवलके जे पढ़ाइ रहै उत्तर मध्यमासँ लऽ कऽ आचार्य जे मटिहानीमे लऽ जाकऽ राखि देलकै। एहिठमन मात्रे विद्यालय हाई इसकुलके रूपमे सञ्चालित रहि गेलै जी। आ ओ तखनो अहाँ देखबै मटिहानीके जे नाम छै कैम्पसके, याज्ञवल्क लक्ष्मी नारायण छै। चूँकि एहिठामसँ गेल रहै याज्ञवल्क रहै एहिठाम आ ओहिठाम गेलै तऽ लक्ष्मी नारायण मठके अन्दरमे सञ्चालन भेलै तऽ ओकरा जोड़ि देल गेलै दुनूके नाम। तऽ खड़ियन्तके शिकार ई राणाकालीन कहियौ या पंचायती शासनके कहियौ, दुनूके खड़ियन्तके शिकार ई विद्यालय प्रत्यक्ष रूपसँ भेल। एकटा एकटा बात जेना जानकी चरितामृत कहिके एकटा किताब छै अयोध्यासँ प्रकाशित, हुनकर लेखक छै रामस्नेही दास। किछु अपने सबके जे प्रकाशन है ने ई ज्ञानकूपमे हुनकर चर्चा छै, वएह व्यक्ति छै वा दोसर? किएक तऽ रामस्नेही दास सेहो किछु दिन पढ़ेने छलखिन से कहि कऽ छै, वएह व्यक्ति छथिन या दोसर व्यक्ति छै? नहि, बहुत चीज रासमे छै अहाँके, जेना मिथिला महात्म्य देखबै तऽ सेहो उल्लेख भेटै छै। तकर बाद ई अहाँके कोन एकटा महात्मा रहथिन, हमरा ई एकटा हनुमान बाबा छथिन, ओ हमरा एक दिन भेटल रहथि तऽ कहलथि जे ई पंचकोशी जे अन्तर्गृह परिक्रमा सबके परिकल्पना एलै जनकपुरमे तऽ ओहिमे जे छै सेहो एहि विद्यालयके महत्व लिखल छै हुनकर। चूँकि ओ किताब एखन हमरा भेटल नहि, हनुमान बाबाके कहलियनि जे हमरा ओ किताब अपने जे छै से उपलब्ध करा देल जाय, जे हम कमसँ कम नहि हेतै तऽ ओकर फोटो कॉपी विद्यालयमे संरक्षण राखी। तऽ ओ हमरा कहने छै जे हम बहुत जल्दी ऊपर कऽ देब। तऽ बहुत रासमे एकर अपने एखन आधुनिक संस्कृत जे विद्यार्थी छै ने ओकर दिनचर्या केना चलै छै से कहल जाय। देखियौ एहिठमन की छै जे संस्कृत विद्यालय नेपाल सरकारके पाठ्यक्रम अनुसार दू किसिमके विद्यालय छै। एकटा वेद वेदांग आश्रम होइ छै आ एकटा साधारण संस्कृत विद्यालय होइ छै। साधारण संस्कृत विद्यालयमे नेपाल सरकारके जतेक कम्पलसरी अनिवार्य विषय छै से पढ़े पड़ै छै। मात्र जनसंख्या वातावरण जे होइ छै दोसर इसकुलमे ओहिके जगहपर हमरा सबके संस्कृत भाषा पढ़ाइ होइ छै आ ऐच्छिक प्रथम आ द्वितीयमे सेहो संस्कृत छै। तऽ हमरा सबके एहिठमन अहाँके 600 संस्कृतके पठन पाठन एखन शुरू छै। तऽ 600 माने 6 क्लाससँ लऽ 6 क्लाससँ। तऽ पहिले की छलै जे बटुक सब जे रहै छलै एहिठमन अहाँके हॉस्टलमे ओतबे विद्यार्थी एहिठाम रहै छलै, मगर हमरा सब ओकरा जे छै से किछु परिवर्तन केलियै जे सब पढ़ि सकैए, संस्कृत पढ़ऽमे कोनो बन्देज नहि छै। एकरा खुला कनि केलियै, खुला केलियै तऽ लोकल पर। दोसर बात ओहि समयमे ई विद्यालयके चारू कात बस्ती नहि रहै, आब बस्ती जे छै सेहो भेलैए। दोसर बात सब वर्गमे शिक्षाके महत्व नहि छलै, आइके डेटमे सब वर्ग शिक्षासँ जुड़ऽ चाहै छै। तऽ विद्यार्थी अहाँके छै, संस्कृत यथास्थानमे सञ्चालित छै। जेना 6सँ लऽ कऽ 8मे पढ़यवला बच्चा 2 पेपर संस्कृत पढ़ै छै, एकटा संस्कृत भाषा, एगो व्याकरण। 9, 10मे कमसँ कम सेहो 200 पेपर पढ़ऽ पड़ै छै। भाषा ऐच्छिक प्रथममे साहित्य, व्याकरण, ज्योतिषमे से कोनो एगो, आ ऐच्छिक द्वितीयमे कर्मकाण्ड, आ जे कर्मकाण्ड नहि पढ़ऽ चाहै छै ओकरा हमसभ कम्प्यूटर पढ़ाबै छियै। तऽ ओ अपना जगहसँ चलि रहल छै। साधारण विद्यालय ई रूपान्तरण भेले नहि छै। सबसँ पहिल बात, लोकसभ विभिन्न किसिमके प्रचारबाजी करै छै, ई साधारण विद्यालयमे रूपान्तरित नहि छै। इसमे एहिमे छै कि संस्कृत विद्यालयमे एगो थप प्रोग्राम छै अहाँके प्राविधिक शिक्षा, जे 2073 सालमे नेपाल सरकारके प्रोग्रामके तहत हमसभ अनुमति लऽ कऽ कक्षा 9 से 12 कम्प्यूटर डिप्लोमा जे छै से पढ़ा रहल कहि रहल छी जे मुस्लिम विद्यार्थी सेहो संस्कृत पढ़ि रहल छै, ठीक छै? हँ, पढ़ै। कते कते विद्यार्थी हेतै? कम छै, एक दूटा छै। एक दूटा मुस्लिम विद्यार्थी। किया हुनका सबके किया चासो छै संस्कृत पढ़ि सकै? देखल, आब की छै तऽ एहिठाम एकटा इंग्लिशके लेक्चरर छलथि हँ मुस्लिम, आर आर कैंपसके। ओ रिटायर्ड भेलाके बाद आयल रहथिन जे सर, हमरा संस्कृत सीखऽके गुरुजी सबसँ समय मिला दिअ। तऽ पहिले की छलै जे लोक एकरा जे छै से मात्र कमाके, माने पूजाके खायके भाँड़ोमे रखने छलैए, सीधा शब्दमे बाजल जाय तऽ। मगर आब लोक बुझऽ लगलै जे संस्कृत भाषा जे छै से सब भाषाके जननी छै, एकर ज्ञान भेनाइ आवश्यक छै। ताहि लऽ कऽ अहाँके जे छै से आबि रहल छै बच्चा। पहिने जेना पहिने अपनेके जे बटुक सब पढ़ै छलखिन, हुनका रहनाइ, खेनाइ आओर किछु पाइ सेहो दै छलै। अखन ओ व्यवस्था छै कि नहि छै? हँ, अखनो छै। पहिले बीचमे छलै अहाँके कि जे ठेकामे लगल छलै। पहिले तऽ परम्परा अनुसार राशन भेटै छलैए आ भानसे टहलू सबके दरबन्दी रहै। बीचमे अहाँके की केलकै तऽ गुट्टी संस्थान एकरा ठेकामे रूपान्तरण कऽ देलकै, ठेकेदार मार्फत भोजन करबै छलै। एहि बीचमे जे छै से हमसभ ओकरा सङ्गे, चूँकि ठेकेदार जे छै से बच्चा सबके रहऽ नहि दै छलैए आ खाना ठीकसँ नहि खुअबै छलै, तऽ हमसभ जे छै से एकरा की केलियै जे नहि, हमरा सबके जे छै से अहाँ राशन उपलब्ध कराउ। मगर ओ राशन उपलब्ध करबऽवला नहि भेलै। अन्तमे होइत होइत समझौता भेलै जे हम विद्यालयके पैसा देब। तऽ 1600 रुपैआ पर विद्यार्थी पर समझौता रहै आइसँ 3 साल पहिले केने। एहिबेर आब 1825 रुपैआ कते रुपैआ भेलैए, तऽ पर विद्यार्थी 65। कतऽ कतऽके विद्यार्थी एखन पढ़ि रहल छै? एहिठाम तऽ अहाँके कहबै तऽ नेपालके प्रायः सब जिलासँ बच्चा बिलोंग्स कऽ रहल छै हॉस्टलमे रहऽवला। कते कते विद्यार्थी हेतै? बाजुराके बच्चा सेहो छै अहाँके, उम्हर अहाँके सुन पूर्वके बच्चा सेहो छै, काभ्रेके बच्चा सेहो छै। 65टा मोटा मोटी अहाँके हॉस्टलमे रहै छै बच्चा। रहि कऽ पढ़ि रहल छै। रहि कऽ पढ़ि रहल छै। चलू सर, धन्यवाद। आ दोसर जे छै से एकटा आर बात की छै जे एहि बीचमे हमसभ वैदिक महर, एहिठाम वेदके पढ़ाइ नहि होइ छलैए पहिले रहै। बीचमे जेना जेना की रहै तऽ अहाँके एहिठाम जतेक दरबन्दी रहै से नेपाल सरकारके निजामती शिक्षक दरबन्दी रहै। तऽ ओ टीचर सब जे रिटायर होइत चलि गेलखिन तऽ ई शिक्षा समितिके दरबन्दी बनै चलि गेलै। आ शिक्षा समिति की केलकै, बहुत दरबन्दी काटि देलकै, तऽ ओहिमे वेद शिक्षकके दरबन्दी कटि गेल छलै। तऽ एहि बीचमे हमसभ अहाँके आइ लगभग एक साल पूर्व, 2 साल मोटा मोटी हो लगलै, जे ई वैदिक महर्षि फाउंडेशन जे छै काठमाण्डूमे, ओकरा सङ्गे समझौता कऽ कऽ दैनिक रुद्राभिषेक एहिठमन अखण्ड रूपमे दैनिक 365 दिन सब हॉस्टलमे रहऽवला जे बटुक सब छै, ओ बटुक सबके काज छै सवेरमे उठतै, संध्या बन्दन करतै, तकर बाद अहाँके रुद्राभिषेक करतै। महादेव मन्दिर हमसब एकटा स्थापना कऽ देने छियै। रुद्राभिषेक करतै, साँझमे फेर अहाँके ओसब ध्यान करतै, फेर अहाँके संध्या बन्दन करतै आ तकर बाद अपन जे छै से स्टडी लगतै। तऽ ओसब नियमित अपन होमवर्क जे क्लासके इसकुलके रहै छै से करतै। तऽ वेदके पुनर् जे छै से हमसब जीवित नहि माने शिक्षाके मूल धारसँ तऽ बट एहिठाम रहऽवला बटुक सबके लेल वैदिक महर्षि फाउंडेशनके तरफसँ जे छै से ओहिमे एकटा गुरुके हमसब सेहो व्यवस्था कऽ देने छियै, वैदिक गुरुके, आ एकटा ध्यान शिक्षक उएह हमरा सबके देने छै। वैदिक गुरुके लेल पैसा दै छै आ ध्यान शिक्षक उएह सब पठा देने छै। तऽ संस्कृतके हमसब एहि रूपसँ आगाँ जे छै से लऽ जा रहल छी। आ साधारण नहि भेल छै, कनिक मात्र जे छै से हमसब जे पढ़ऽ लागल छै ने, सब वर्ग जे आबिकऽ पढ़ै छै तऽ लोकके होइ छै जे ई साधारण शिक्षामे परिणत भऽ गेलै, मगर तेहन बात नहि छै। एखनो अहाँ क्लासमे चलब, बच्चासब फर्स्ट क्लास संस्कृतमे अहाँके जे पढ़ै छै ओ सुनाएत। चलू सर, धन्यवाद। धन्यवाद। जनकपुर के संस्कृत ज्ञानकूप संस्कृत विद्यालय, याज्ञवल्क्य संस्कृत ज्ञानकूप विद्यालय के में ई रहल सदानन्द कूप अछि। एहिठाम 3टा कूप छै जे कहली जाइ छै या जनश्रुति ई छै जे सीता एहिठाम आबिकऽ विद्यारम्भ कयने रहथि, आओर जे तात्कालीन समयमे जे जनकके राजधानी रहै जनकपुर, आओर जनकपुरके रूप जनकपुर राजधानीमे जे आम जनता या व्यक्ति सब रहथि हुनका सबके ई विद्यारम्भ करऽके जगह रहै, अर्थात विद्यालय रहै ओहि समयमे। आओर एकटा जे तात्कालीन धर्मगुरु वा हुनकर सबके जे गुरु रहथिन शतानन्द, तकर बाद यज्ञवल्क्य, ओ सब एहिठाम आबिकऽ तपस्या कयने रहथिन। ई अपनेमे प्राचीनतम इतिहास बोकने ई जगह अछि। मिथिलाके ई ऐतिहासिक जगहके खोज अनुसन्धानके क्रममे हमसब अपने सबके ई देखायल जे ई जगहके प्राचीनतम इतिहास, एहिठामके जे शिक्षक या एहिठामके जे विद्यार्थी सब जे अखन अध्ययनरत छथि हुनका सब सङ्गे गपशप अपनेके हमसब ई कार्यक्रमके मार्फत, अर्थात जे जनकपुरके प्राचीनतम ऐतिहासिक जगह सब अइ ओहि कार्यक्रमके मार्फत अपने सबके देखायल। हमर सबके सहयोगी एहि कार्यक्रमके जे हमसब निर्माण करल छी, निर्माण सहयोगी संदीप साहके साथ हम वीरेंद्र रमन अपने सबके विदा चाहै छी। व्यस्तता, नमस्कार।